एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम। सब गोटाके प्रणाम संगहि स्वागत करै छी मिथिलाञ्चल क्लासेज पर। जेनाकि अहाँ सबके पता यऽ कि अपना सब क्लास नाइन्थ आओर टेंथके मैथमेटिक्स मैथिलीमे पढ़ि रहल छी आओर आइ क्लास शुरू करैसँ पहिले कनिटाके अहाँ सबके नोट देबऽ सेहो चाहब हम कि एते दिनसँ अपना सब सिर्फ बिहार बोर्डके लिए नाइन्थ आओर टेंथके मैथमेटिक्स पढ़ै छलहुँ आओर अपना इएह प्लेटफॉर्मपर यानि मिथिलाञ्चले क्लासेजपर मैथिलीमे सी बी एस ई बोर्डवलाके लिए सेहो व्यवस्था कयल गेलै। मैथ आओर फिजिक्स क्लास चालू भऽ गेलै आओर अपने हम मैथ पढ़ेबै ओतऽ सी बी एस ई बोर्डवलाके हम मैथ पढ़ेबै आओर फिजिक्स पढ़बैके लिए एगो सर छथिन, हुनकर नाम छै शेखर झा जी। तऽ अहाँके जते मित्र हैत जे कि सी बी एस ई बोर्डसँ होइ तऽ हुनका बता सकै छियै कि सी बी एस ई बोर्डवलाके लिए मैथिलीमे मैथ आओर फिजिक्स पढ़ायल जाइ छै। तऽ चलू अपना सब अभी क्लास नाइन्थके पढ़ाइ चालू करब आओर जे अपना सब रेखाएँ आओर कोण पढ़ै छी तऽ रेखाएँ आओर कोणमे बहुत चीज अहाँके हम बता चुकल छी आओर प्रश्नावली 6.1 के तरफ आइ बढ़ब। तऽ प्रश्नावली 6.1 के तरफ बढ़ैसँ पहिले अहाँ सबके हम एगो बात बता दी कि ई तीन गो पॉइंट अहाँ नहि जानै छी तऽ बहुत छोट छोट पॉइंट छै, ई जानि लिअ, एकरा बारेमे परिचित होनाइ बहुत जरूरी छै। तऽ चलू देखियौ पहला पॉइंट की छै, प्रतिच्छेदी। तऽ प्रतिच्छेदी की छै से जानबै, अप्रतिच्छेदी की छै से जानबै, तकर बाद की छै शीर्षाभिमुख की छै से जानबै। ई तीनू पॉइंट जाननाइ जरूरी छै अगर एक्सरसाइज में जाइए तऽ। तऽ प्रतिच्छेदी अगर विशेष हमरा सबके पूछतै प्रतिच्छेदी की छियै तऽ हम सीधा बतेबै जखन दूगो रेखा एक दोसरके काटि दै छै तऽ ई काटैके कामके हम प्रतिच्छेदी कहै छियै आओर जतऽ काटै छै ओकरा प्रतिच्छेदी बिन्दु कहै छै। एते चीज अहाँके ध्यान राखैके यऽ। और अप्रतिच्छेदी रेखा ओ होइ छै जे एक दोसर के काटे नहि, अर्थात समांतर है। अगर बच्चा में अहाँ समांतर रेखा पढ़ने हेबै तऽ समांतर रेखा एक दोसर के कतौ नहि काटे छै, ओकरा कहल जाइ छै अप्रतिच्छेदी। यानी जे एक दोसर के काटतै ओकरा प्रतिच्छेदी, जे एक दोसर के कतौ नहि काटतै ओकरा कहल जेतै अप्रतिच्छेदी। एहिसँ आगाँ जे अपना सब पढ़ब ओ पढ़ब शीर्षाभिमुख कोणके बारेमे पढ़ब। शीर्षाभिमुख कोणके बारेमे जे पढ़ब अपना सब, चलू शीर्षाभिमुख कोणके बारेमे अगर हम अहाँके समझाबी तऽ ई जे कोण बनि रहल छै ई कोण आओर ई कोण शीर्षाभिमुख छै। अहाँ ई समझियौ कोना कोनी जे छै जे प्रतिच्छेदी दूगो प्रतिच्छेदी रेखामे जे कोण बनै छै, चारिटा कोण बनै छै, 1 2 3 4। तऽ जे एखन हम ब्लू कलरसँ मार्क कऽ रहल छी ई कोण आओर ई कोण अहाँ सामना सामनी देख रहल छियै, एकरा कहल जाइ छै शीर्षाभिमुख कोण। और ई शीर्षाभिमुख कोण के खासियत ई होइ छै कि ई कोण और ई कोण बराबर होतै, यानी अगर ई एक्स डिग्री होतै तऽ इहो एक्स डिग्री होतै। तहिना कए कऽ देखियौ ई कोण और ई कोण जे मार्क हम अथी कलर नहि केने छी ओहो की छै शीर्षाभिमुख छै, यानी बराबर होतै इहो कोण। मतलब शीर्षाभिमुख कोण की होइ छै प्रतिच्छेदी बिंदु पर बनै छै। जखन दूगो रेखा एक दोसर के प्रतिच्छेद करतै तऽ की बनेतै शीर्षाभिमुख कोण बनेतै। और शीर्षाभिमुख कोण जे बनै छै ओ दूगो पेयर में रहै छै और बराबर होइ छै। जेना ई भऽ गेलै एकदम सामना वाला एक दोसर के बराबर, एकदम सामना वाला एक दोसर के बराबर। इंग्लिश में एकरा कहै छै वर्टिकल अपोजिट। तऽ एतऽ तक क्लियर। तऽ आगाँ अगर हम चलू तऽ आगाँ एखन आइ अपना सबके पास अहाँके किताब हेबे करत, तऽ एहि वला किताब जे अहाँके छै बिहार बोर्डके लिए स्पेशल बुक अहाँ सबके पते यऽ। तऽ एहिमे प्रश्नावली 6 निकालि लिअ आओर प्रश्नावली 6 निकालि कऽ पहिला क्वेश्चनके एक बेर पढ़ि लिअ। पहिला क्वेश्चनके अगर अहाँ पढ़ै लए जाइ छियै पहिला क्वेश्चन अगर देखियौ तऽ ओहिमे की छै कि रेखाएं ए बी और रेखाएं सी डी प्रतिच्छेद कए रहल छै कतऽ बिंदु ओ पर। अहाँके बतेलहुँ रहए प्रतिच्छेद बिंदु की होइ छै। ओहिके बाद क्वेश्चनमे देल छै कोण ए ओ सी, यानी कोण ए ओ सी ई कोण प्लस कोण बी ओ ई यानी बी ओ ई बराबर 70 डिग्री। ई क्वेश्चनमे देल छै यानी प्रश्नमे देल छै। ताहिके बाद फेर कहने छै कोण बी ओ डी बराबर कोण बी ओ डी बराबर 40 डिग्री। एतऽ तक क्लियर छै। और दूगो क्वेश्चन पूछने छै, पूछने छै कोण बी ओ ई बराबर की हेतै। ताहिके बाद पूछने छै प्रतिवर्ती कोण सी ओ, प्रतिवर्ती कोण अगर बात करी हम सी ओ आ ई, तऽ एकर मतलब भऽ गेलै ई कोण नहि, ई कोणके पीछाँके जे कोण छै ओ कोण। प्रतिवर्ती जखने लगेलकै तखने 180 नम्हर हेतै और एकर पीछाँ एकर आगाँ वाला कोण नहि, सिर्फ कोण कहितै तऽ एकर मतलब भेलै सी ओ ई कोण आ प्रतिवर्ती कोणके मतलब भऽ गेलै एतऽसँ लए कऽ एतऽ तक कोण। चलू आब एकरा केना बनेबै से क्वेश्चनके हम करै छी। सबसँ पहिले पहिला क्वेश्चन अगर करबै तऽ पहिला क्वेश्चनमे अहाँके निकालैके यऽ कि कोण बी ओ ई बराबर की हेतै। तऽ अपना सबके एगो बात पता छै, इन्फॉर्मेशन अगर हम देखिए तऽ कोण बी ओ डी पर गौर करियौ, कोण बी ओ डी ई छै। हम अगर ई लिखै छियै कोण बी ओ डी बराबर कोण ए ओ सी, अहाँके एहिसँ कोनो आपत्तियो यऽ? हमरा हम उम्मीद करै छी कोनो आपत्ति नहि हैत, किएकि अभिये हम बतेलहुँ कि ई शीर्षाभिमुख कोण छियै, एक दोसरके की हेतै बराबर होतै, किएकि अहाँके बतेलहुँ कि ए बी आओर सी डी की छै एक दोसरके प्रतिच्छेद करै छै कतऽ बिन्दु ओ पर, ताहि दुआरे ई कोण आओर ई कोण बराबर होतै आओर ई बड़का कोण आओर ई बड़का कोण आपसमे बराबर होतै। तऽ एतऽ तक क्लियर भऽ गेल। एहिके चलते शीर्षाभिमुखके कारण कोण ए ओ सी बराबर की भऽ जेतै 40 डिग्री। आब अपना पास एगो इक्वेशन प्रश्नेमे देने छै, प्रश्नसँ कए कऽ अहाँ लिखबै की देने छै कि कोण ए ओ सी प्लस कोण बी ओ ई बराबर 70 डिग्री। आओर अहाँके कोण ए ओ सी के मान पता यऽ 40 डिग्री प्लस कोण बी ओ ई के मान हमरा निकालैके छै 70 डिग्री। एतऽ तक भऽ गेलै तऽ 40 डिग्री। अब ई 40 डिग्री अहाँ एहि कात लऽ जेबै तऽ समीकरणके एहि कातसँ एहि कात जेतै तऽ ई की भऽ जेतै घटाव यानी माइनस भऽ जेतै, यानी बी ओ ई बराबर 70 डिग्री माइनस 40 डिग्री, यानी बी ओ ई कते भऽ गेलै 30 डिग्री। तऽ ई चीजके पूरा हमर क्लियर भऽ गेलै, पहिला हमर आबि गेलै आंसर 30 डिग्री। आब चलू दोसर क्वेश्चनके तरफ चलै छी। अपना सबके दोसर क्वेश्चनमे की निकालैके छै प्रतिवर्ती कोण सी ओ ई। प्रतिवर्ती कोण सी ओ ई के मतलब भेलै कि ई कोण निकालैके छै, पूरा बड़का जे एखन हम घेरा लगेलियै से कोण निकालैके छै। तऽ ई कोण निकालैके लिए हम की करबै, अहाँके एगो बात ई पता यऽ कि कोनो भी बिन्दुके चारू बगल 360 डिग्री कोण बनै छै, ई अहाँके हम बतेने छी। सीधा रेखा पर सरल रेखा पर 180 डिग्रीके बनै छै आओर बिन्दु पर कते बनै छै 360 डिग्रीके बनै छै। अहाँ गौरसँ देखियौ तऽ एतऽ बिन्दु ओ छै आओर बिन्दु ओ के चारू बगल एना कए कऽ हम अगर मिला दियै तऽ 360 डिग्रीके कोण छै। अगर हम 360 डिग्रीमे से ई कोण घटा लियै, ई कोणके मान अगर हमरा पता चलि जाय आओर घटा लियै तऽ ई सीधा निकलि जेतै, यानी प्रतिवर्ती कोण आरामसँ निकलि जेतै। तऽ एकरा करैके लिए हमरा मेन जरूरी आवश्यकता ककर पड़ि गेलै कि ई कोणके मान पता होइके चाही, जे कोण की छै कोण सी ओ ई की छै। अगर हम ई निकालि लेलियै, ई निकाललाके बाद अगर हम 360 डिग्रीमे से घटा लेबै तऽ प्रतिवर्ती कोण सी ओ ई हमरा निकलि जेतै। और अहाँके ई बात फेरसँ हम एक बेर बता दी कि प्रतिवर्ती कोण सी ओ ई और कोण सी ओ ई मे अंतर होइ छै। कोण सी ओ ई 180 डिग्रीसँ कम होतै, प्रतिवर्ती कोण सी ओ ई 180 डिग्रीसँ नमहर हेतै। तब एखन अपना सबके सी ओ ई निकालैके छै, मेन फोकस ई छै। अगर सी ओ ई निकलि जेतै तऽ 360 डिग्रीमे से घटा देबै तऽ अपना सबके प्रतिवर्ती कोण सी ओ ई निकलि जेतै। तऽ अहाँ एहि चीजके काज करैके लिए ध्यान दियौ रेखा सरल रेखा ए ओ बी पर। सरल रेखा ए ओ बी जे छै अपना पास, सरल रेखा ए ओ बी एतऽसँ लए कऽ एतऽ तक छै, क्लियर। एहिपर अहाँ ऊपरवला भागमे अगर गौर करबै तऽ 3टा कोण बनै छै। कोन कोन कोण बनै छै? एगो तऽ ई कोण बनै छै एतऽसँ लए कऽ एतऽ तक, एगो कोण ई बनै छै आओर एगो ओ कोण बनै छै जे अपना सबके निकालैके छै। यानी बनै छै कोन कोन कोण? सरल रेखा ए ओ बी पर अगर ध्यान दी अपना सब तऽ अपना सब पर कोण बनै छै कोण ए ओ सी, क्लियर। आ एहि तीनू कोणके अगर हम जोड़ि देबै तऽ कते होइके चाही 180 डिग्री, किएकि अहाँके पता यऽ कि रेखा पर बनल कोणके योग कते होइ छै 180 डिग्री। बी ओ ई प्लस कोण सी ओ ई बराबर 180 डिग्री। एकर मान अपना सबके पता छै, पिछला क्वेश्चनमे केना निकालियै बतेने छलहुँ शीर्षाभिमुखसँ। ताहिके बाद बी ओ ई के मान घटेके निकालने रहियै तऽ 40 डिग्री प्लस 30 डिग्री प्लस ई एतऽ हमरा निकालैएके छै तऽ एकरा लिख लेबै सी ओ ई बराबर 180 डिग्री। आब एकरा दुनूके जोड़बै तऽ यानी 70 डिग्री प्लस सी ओ ई बराबर 180 डिग्री, यानी कोण सी ओ ई बराबर भऽ गेलै 180 डिग्री माइनस 70 डिग्री, तऽ यानी सी ओ ई बराबर कते भऽ गेलै 110 डिग्री। आसानी से एकदम आसान भाषामे छै, पूरा समझमे आबि गेल हैत। आब अपना सबके निकालैके छै प्रतिवर्ती कोण, प्रतिवर्ती कोण सी ओ ई, और यहाँ बतेलहुँ बिंदु चारू बगल 360 डिग्री कोण बनै छै, और ई सी ओ कोण सी ओ ई घटा लेबै तऽ ओ निकलि जेतै, यानी 110 डिग्री घटा लियौ, यानी 250 डिग्री अपन की हेतै आंसर हेतै। क्लियर? उम्मीद करै छी कि समझमे आबि गेल हैत। फास्टली एक बेर फेरसँ बता दै छी कि अपना सबके निकालैके रहै कोण प्रतिवर्ती सी ओ ई, सी ओ ई निकालैके रहै, तऽ सी ओ ई प्रतिवर्ती कोण सी ओ ई निकालैके रहै, तऽ हम एतऽसँ लए कऽ एतऽ तक कोण हमरा निकालैके रहै। हम ई जानै छी कि बिन्दुके चारू बगल कोण 360 डिग्रीमे बनै छै, अगर ई कोण निकालि कऽ पूरा 360 मे घटा लेबै तऽ ई कोण निकलि जेतै, इएह निकालैके छै। तऽ मेन फोकस हम एकरा पर देलियै सी ओ ई पर। तऽ केना निकाललियै, रेखा ए बी ए ओ बी छै रेखा, तऽ एहिपर की बनतै तीनू कोणके योग कते हेतै 180 डिग्री, तऽ ई कोण ई कोण ई कोणके जोड़ 180 डिग्री, ई 40 30, ई एतऽसँ अहाँ आरामसँ एतऽ 110 निकालि लेलियै, 110 निकालि कऽ फेर 360 मे घटा लेलियै तऽ भऽ गेलै। तऽ चलू समझमे आबि गेल हैत। और आइके लिए बस एतबे, आगाँ अपना सब फेर कंटिन्यू करब दोसर सवाल। अहाँ ध्यान से एकरा एक दू बेर कए अगर नहि समझमे आयत एक दू बेर आगाँ पीछाँ कए कऽ वीडियो देख लेब। तऽ बाय बाय, फेर ओतबी बात कहब, शेयर करू, सब्सक्राइब करू, और जय मिथिला जय मैथिल।